शांत शांत रहो, खैर ई बात छोड़ू। कथी शांत रहू यौ? शांत रहो, शांत रहो। हाँ? जाओ, पैर हाथ धो, हम खाना निकाले छी दाइ। हम नहि खेबै घर में। कनी वहाँ पे अथी सब झाड़ि दही, नभान के खाना दऽ दै छियै। हम ठीक है पानि बाबू। तानि लगा दे, हम खाना निकाले छियै। जा तू खाना खाना हाथ गोर धो लिअ, हम खाना निकाले। हम खाना ताना नहि काम चललू। नहीं नहीं नहीं, एना नहीं, एना नहीं करू, एना नहीं करू। खाली पेट कोना चल जाओ? रे खाना खा लिअ तब। अरे तोरा पूछे हौ हमर बाप तोरा छिड़ियाइ छै? गैर छिड़ियाइ हो तोहर? छिड़ियात न। बुच्ची, निमान के मना के लाबा, हम खाना निकाले छियै। जा ना, खाना निकाल लगल, हम दऽ दै छी, खा लिअ, हम पानि आनि के दै छी। लिअ, एहन नहि हम देखै छी। आ लिअ। तुम कला से काम देत, तुम कला से। तुम कले से होइ छै सब काम। आ देखियौ, सास साउस नहि या सरोजनी नहि या घरमे, आ तैयो हमर बाबू खाना अहाँके निकालि कऽ दैया। अहाँ छिड़ियाइ छी? आँय? बुच्ची। हँ बाबू। निमान बैठलखिन? हैया बैसा दै छी, बैसू। हाँ, पानि नहि दऽ देलियै? बैठो, मोन नहि होइया खाइके। हँ हँ, ओनाहिते नहि मोन हेतौ रे, आब हो गया कहै। तो भाई की ने करै छै? डकडकायल तऽ छै। नहि नहि। कथी हम डकडकायल छी? अखन तो छोड़ छाड़ के चलि जेतौ। हे हे, एना नहि करू। खाना ताना बनल है, आराम से खा लिअ और गुस्सा शांत करू। कथी ला झगड़ा झांटी करै छी? हम नहि करै छी झगड़ा, झगड़ा ई करै, अहाँके बेटी करैया। ये बुच्ची, एनाहिते हम बैठे काम पर से थाकल मारल आबै छी आ तभे अपन देखै छी खराब काम करै। सही तऽ कहे गए गए। बाप रे बाप। बुच्ची, बात सुनते, एम्हर एम्हर। दूर जा, हमरा नहि कुछ कह। एम्हर आ। आगे कथी ला एना बदमाशी करै छै? महान काम धंधा करे हो तऽ समय पर नहि देबही खाना बना कऽ तऽ केना हेतै? आँय, केना खालिए पेट जेतै खाना खा अथी काम करै ला? बना कऽ नहि दै छियै से नहि दै छियै। तू सब जे एना कहै छह हमरा सबसँ खराब हमही नहि? नहि गे, तोरा के खराब कहै छौ? मगर एना जे बेर बेर झगड़ा होइ छै, एना हेबाके चाही नहि, हेबाके चाही। एना नहि कर नेवान। हमरा जे मारे ताहि कालमे ले तू कहलक एको बेर। आ हमरा बेटीके किया मारै छै? अगर कोनो गलती हो जाए तऽ किया ने आपसमे मेल जोल के कऽ के रखै छी? किया बेर बेर हाथ उठा दै छियै? घरवाली पे कोइ हाथ उठाबै छै? तऽ हमरा से मुँह लगे तऽ की करबै से कहू? मुँह लगबाक चाही? से तऽ नहि। हम मारते तऽ हम मुँह नहि लगैयै आय? हमरो उठा उठा पटकि दैये तऽ की करियौ? काज आरती देखैया। अगे बुझि अगे, गुस्सामे की ने कहि दैये। निमनमा के मारै छिहीन? आय हो। अगे, तोर माय एहन छलै? एहन नहि छलै तोर माय। ताहिके मतलब ई मारैत रहतै, हम मारि खाइत रहबै नहि सएह ने? नहि, नहि। तोर कहला। निमन, अहूँ किया हाथ छोड़ै छियै बेर बेर? मान लिअ एक बार भऽ गेलै, गुस्सा से थप्पड़ मारि देलियै, मारि देलियै, मगर बेर बेर हाथ छोड़तै, इहो तऽ नहि नीक होइ छै। आँय, घरवालीके मारबाके चाही नहि, मारैके चाही। हँ, हमर बात मानत तऽ हम एको रत्ती नहि मानब। मानते, मानते, किया नहि बात मानते? हम समझा बुझा दै छियै, जरूर मानते। देख बेटी, घर ओनाहिते रसे बसे नहीं है। कुछ बात बर्दाश्त कऽ के रखी है ना। आ मुँह लगबी नेभनमा के साथ, नेभनमा के पीस तामस आ जाए है, आ ताहि दुआरे मारि बैठो। कथी ला मुँह लगबै छै? अरे, जेनाहिते कहे ओनाहिते करल कर, बुझली ने? ठीक है हिल मिल बाबू। के रह, हाँ। ठीक है, खाली आरोप नहि हमरा पर लगबै नहि, कोनो नहि। चीजमे। अब तोरो से फोन से बतियाइत रहै छै तऽ कहै छोड़े मनसा से बतियाइ छै। आँय। नेभान। न। अरे, हमरो से कभी कभी बात करैत रहे है, तऽ ई नहि कि दूसरे आदमी से बात करैत रहे है। अहाँ ककरा बेर बेर शक करै छियै? पहिले ओहि बात के समझलक नहि, बुझलक आ सोझे कोई फटा भी लऽ कऽ बात के मारि अहाँ देलक। समझ लियौ, बुझि लियौ, जानि लियौ की है की नहि है, आ तब किछु आगे कदम उठैयौ। एना कि तोते उठलियै आ मारि बैठलियै, से एना हम हेबाक मानै चाही? छी, हम मानै छी, हम एकरा गलती करै छियै तऽ ई हमरा नहि समझे। ई तऽ है है। कि गुस्सामे बजतै। अच्छा अच्छा, आब नहि हेतै। आ हम बेटीके समझा देलियै, आब कोइ झगड़ा झाँटी नहि हैत, आब नहि एना करत। ठीक छै, ठीक। आब आराम से रहत, बुझलियै? ठीक। आ अहूँके कहि दै छियै ने, जे हमरा बेटीके बेर बेर अहाँ मारब पीटब नहि। अरे, घरके कनिया घरके लक्ष्मी होइ छै, बुझलियै कि नहि? से तऽ जते हमहूँ हिल बुझै मिल से छियै। रहबै, ओते बढ़िआँ रहत घरमे, ओते लक्ष्मीके बरक्कत हैत। ठीक छै। ठीक, आउ आउ ने। लऽ जेबै तब? हँ, हम लऽ जेबै, मगर कहि देलियै ने, समझा देलियै ने? हँ, समझा देलियै, आब हँ, नहि सएह। झगड़ा झाँटी हेतै। पेट पोसा कहाँ केने तऽ खाइए दुआरे एलै। लेबै। खेलक तकर बाद मन ठंडा। लिअ लिअ। नहि दाग ना ओकरा बाबू, ओ तऽ पी खा जेता, फेर भांग गांजा खा पी जेता। ये देखी, ये देखी। हम्म। इहो शिकायत कहै के छै। आब की खाइ छै नहि खाइ छै से। अरे, दमाद थाकल छै, दमाद थुकल के लोक खाली कते हाथ नहि खाइए लेतै भेजबाके तऽ चाही, खाली हाथ नहि भेजबाके चाही। लिअ, 1000 रुपैआ राख। रखू। इएह कमेलहुँ छल तऽ देलहुँ हन अहाँके। रखू, रखू। चलू। जाउ। हे अथी बकत बकतमे फोन करीह, बुझलह कि नहि? ठीक है बाबू, तू ओरिया के आ झगड़ा झाँटी नहि करीह। गोर लगै छी। हँ, जा जा। ओरिया के रहिया। कोना बेर बिपेते तऽ फोन कऽ दिअ हमरा। हँ। किया तऽ के देखना तोरा? सही कहै छै, देखनाहर तऽ केओ नहि छै। जा। चलू यौ। देखलियै सस्करा बाबू, एना हेबाके चाही नहि? हेबाके चाही। अरे घरमे झगड़ा झाँटी करै छै, कालके विनाश होइ छै, काल वासना लऽ लै छै। ताहि दुआरे घरमे झगड़ा झाँटी नहि करू। अरे मियाँ बीबीमे जे भी किछु बात हुए तऽ आपसमे सुलझि लू, बुझा समझा लू, तब जाके रहू नीक से। बेर बेर एना झगड़ा करबै तऽ एना नहि अच्छा कहत कोइ, लोकसभ नहि अच्छा कहत। ताहि दुआरे जे हम अपन काम केलहुँ हन, अपना बेटीके दमादके बुझा समझा कऽ ओकरा हियाँ भेज देलहुँ हँ, तेनाहिते अहूँसभ अपन बेटी दमादके समझाके बुझाके एनाहिते घर बसायल करू। आ जँ बेटीके बात पे आके तमसा देबै, मनमासँ झगड़ा करबै, तऽ बनल बनायल घर ओकर बिगड़ि जेतै। से गलती हम नहि केलहुँ हन, से गलती अहूँसभ नहि करब।